अहाँके हार्दिक स्वागत कऽ रहल छी टी डब्ल्यू आर इंडिया के द्वारा प्रस्तुत असक इजोत कार्यक्रम में। यह एकटा सिलसिलेवार रूप सँ बाइबल के अध्ययन अछि। हमरा उद्देश्य अछि कि अहाँ सब परमेश्वर के इच्छा सँ अवगत रहू, जाहि सँ हुनक विरुद्ध कोनो काज एहन नहि करू कि दंड के भागीदारी बनू। बाइबल संपूर्ण मनुख जाति के छुटकारा के संदेश अछि। कृपया देखू आ सुनू जाहि सँ परमेश्वर अहाँ के जीवन जिंदगी के राह ठहरे। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। अब हमरा सब देखब कि बुद्धि के विद्यालय में जतेक विद्यार्थी सब छथि ओ परमेश्वरक महिमा में हुनक वचनक सीख रहल छथि। हमरो सब एहि विद्यालय में सम्मिलित छी, हमरो सब परमेश्वरक वचनक सीख रहल छी। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के 12 अध्याय के अध्ययन करब, अर्थात नीति वचनक पोथी तकर 12 अध्याय। बुद्धि के विद्यालय में एखनो छात्र बा नव छात्रक गिनती सेहो छनि। आरंभ में जे बखान कयल गेल छल, मुदा निदेशन यह छल जे बड महत्वपूर्ण अछि, तकरा दिस देखियौक। शिक्षा सँ प्रेम करनाइ अहाँक लेल हमराक लेल दुनूक लेल बड महत्वपूर्ण कथा भऽ जाइ छै। जे केओ शिक्षा सँ प्रीति नहि राखैत छथि, प्रेम नहि राखैत छथि, हुनका प्रति अहाँ की बाजि सकैत छी? नीति वचनक एहि पोथी के एहि अध्याय के प्रथम पद में एहि तरह बतायल गेल अछि, आ जे शिक्षा पाबे में प्रीति देखाबैत छथि ओ ज्ञान सँ प्रीति राखैत छथि, आ जे मनुख निदेशन आ प्रेम में बनल रहैत छथि ओ परमेश्वरक महिमा हुनक कृपा में बनल रहैत छथिन। कतेक नीक बात हमरा लोकनि परमेश्वरक पवित्र पोथी अर्थात पवित्र बाइबिल सँ सीख रहल छी। एहिठाम एहि तरह कहैत छथि कि आ एकर अर्थ तऽ इएह होइत अछि कि जे केओ ओहि शिक्षासँ ओहि निदेशन पर बुझबाक प्रयास कऽ रहल छथि ओ परमेश्वरक वचनक श्रवण कऽ कऽ तकरे अनुसार अपन जिंदगी के आचरण कऽ रहल छथिन। जे केओ परमेश्वरक एहि निदेशनके मानैत छथि हुनकासँ नीक, हुनकासँ पैघ आर दोसर केओ परमेश्वरक नजरिमे नहि छथिन। नीक मनुखसँ तऽ प्रभु प्रसन्न भऽ जाइत छथि, मुदा खराब जुक्ति करऽवलाके ओ दोखी ठहराबैत छथि। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि देखलहुँ हेँ पद 2 मे अध्याय छल 12। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि भजनकार बाजि रहल छथि कि जे केओ परमेश्वरक ओहि अभिमानके नहि बुझैत छथि, किएक तऽ परमेश्वर अपन स्वाभिमानके, अपन अभिमानके मनुख जातिके प्रति प्रकट करैत छथिन, जाहिसँ हुनक धार्मिकता हुनक जिंदगीमे बनल रहैक आ जे पाप हुनकासँ भेल रहनि तकरासँ ओ मुक्ति पाबैक। इएह इच्छा प्रभु यीशु मसीहक छनि, इएह इच्छा ओ अहूँक संगे राखैत छथि। एहि कारणे दुष्ट लोक अदालत में स्थिर नहि रहि सकैत छथि आ नहि पापी धार्मिक मंडली में रहि सकैत छथि। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी पद 5 में अध्याय भेल 1। एहि बातक भजनक पोथी तकर 1 अध्याय तकर 5 पद में सेहो अभिव्यक्त कयल गेल छैक। किएक तऽ परमेश्वर एहि तरहक लोकक न्याय करतथि, अर्थात हुनक युक्तिसँ एकटा दुष्ट युक्ति निकलैत छनि, जिनका मोनमे कोनो तरहक पवित्रता नहि रहैत छनि। कोनो मनुख दुष्टताक कारणे स्थिर नहि होइत अछि, मुदा धार्मिक जोड़ जोगाड़क काज कऽ कऽ ओ दुखी भऽ जायत से कहियो नहि भऽ सकैछ। किएक तऽ जे केओ धार्मिक जोड़ जोगाड़ लगाबैत छथि तऽ हुनकासँ प्रभु बड्ड प्रसन्न रहैत छथिन, किएक तऽ हुनक मन पवित्र रहैत छनि। परमेश्वर पवित्रतासँ बड्ड नेह राखैत छथि। एहि बातक हमरा लोकनि बेर बेर अपन एहि अध्ययन कार्यक्रममे, बाइबिल अध्ययन कार्यक्रममे सीख रहल छी। प्रभु यीशु मसीह एहि सन्दर्भमे एकटा दृष्टान्त दैत छथि आ ई छैक जे प्रभु यीशु मसीहक उपदेश पहाड़ी के रूप में हमरा लोकनि जानैत छी, अर्थात हुनक पहाड़ी संदेश में। ओ एक आदमी के विषय में कहैत छथि जे अपन बाड़ी चट्टानक ऊपर बनौने रहैत आ दोसर जे अपन बाड़ीके बालूमे बनौने रहैत। एहिठाम चट्टान शब्द प्रभु यीशु मसीहके दिस देखावल गेल अछि, अर्थात प्रभु यीशु मसीहके प्रतीकक रूपमे दर्शावल गेल अछि आ इएह प्रभुक वचन ओहि नेवक ऊपर राखल गेल अछि जे नेव चट्टानक ऊपर देवल गेल अछि। आब एहिठाम बिल्कुल स्पष्ट भऽ जाइत अछि कि नवा आदमीके विषयमे जे बात जे विषय वस्तुके अर्थात जाय पाठ्यक्रमके हमरा लोकनि सीख रहल छी ओ थिक नव युवाक पत्नी एहि तरहक होयबाक चाही जे हुनक जिंदगीके विषयमे विशेष कऽ कऽ चिन्ता राखैत अछि। एहि तरहक आज्ञा हमरा लोकनि परमेश्वरक पवित्र वचनमे देखैत छी। एहिठाम देखियौ पद 4 के कि नीक स्त्री अपन पतिके मुकुट अछि, मुदा जे लज्जाके काज करैत अछि ओ मानियोक जे ओकर हाड़क सड़ेबयवला काज कऽ रहल अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जे नीक स्त्री अछि ओ अपन पतिके मुकुट जकाँ अछि आ हुनक चिन्ता हुनका हृदयमे रहैत छनि, मुदा जे केओ लज्जाके काज करैत अछि अपन पतिक सङ्गे ओ तऽ सड़ाबयवला काज कऽ रहल अछि, अर्थात दोसर शब्दमे ओ निर्घिन काज कऽ रहल अछि। एहिठाम जे पत्नीके विषयमे विचार देवल गेल अछि, जिनका विषयमे पुरना नियमक पोथीमे बखान कयल गेल छैक, हमरा लोकनि जानैत छी जहन हमरा सब पवित्र पोथी बाइबलक के पहिल पोथीके अध्ययन कऽ रहल छलहुँ हेँ, ओतऽ हमरा लोकनि देखैत छी कि हौआ अपन पतिके सङ्गे कोन तरहक व्यवहार कयली आर यह कारणे भेलैक आ यह कारण छल जाहि कारणे सम्पूर्ण मनुख जाति पापमे खसि गेल रहैक। अर्थात अहाँ जँ सुन्दर छी तऽ बड बढ़िआँ बात अछि, मुदा अपन सुन्दरताके सम्हारि कऽ राखियौक आर कहियो अपन सुन्दरता पर शैतानक हावी नहि हुअ दियौक। एहिठाम जाय गाछीके विषयमे हमरा लोकनि देखैत छी, ओहि गाछीमे तरह तरहक सुन्दर लोक छलैक, मुदा ओहि सुन्दरतामे प्रभुक महिमा प्रकट जहन नहि भेलैक तहन प्रभुक दुख भेलनि। एहि बातक एहि तरहक नमूनाके हमरा लोकनि देख सकैत छी पहिल पत्रसक पोथी तकर 1 अध्याय आ तकर 6 पदमे। तकरा अनुसार जे मूसाके भेंट बड स्मरण करऽवला जोग स्त्री छली, जेना सारा अब्राहमक आज्ञामे रहैत छली और हुनक स्वामी कहैत छली, अहूँ जे भलाई कऽ रहल छी कोनो प्रकारक भयसँ भयभीत नहि हो जाउ, किएक तऽ हुनक बेटी ठहरावल अहाँ गेल छी। पहिल पत्रसक पोथी तकर 3 अध्याय तकर 6 पद एहि बातक आर बेसी स्पष्ट कऽ दैत अछि। एहन अवश्य किछु स्त्री छली वा अखनो एहि संसारमे एहन किछु स्त्री एहि तरहक छथि जिनक व्यवहार उचित नहि रहैत छनि, विशेष कऽ कऽ अपन पतिक सङ्गे, आ ओहि कारणे ओहि परिवारमे टूट भऽ जाइ छैक आर जे पारिवारिक जिनगी चलऽवला रहैत अछि तकरामे कोनो विशेष प्रेम हुनका जिनगीमे नहि आबैत छनि। हमरा सभक बड नीक स्त्रीके संज्ञा देवल गेल अछि, किएक तऽ हमरा सब अपन प्रभुक बातक मानैत छी, हुनक वचनक सुनैत छी आर हुनक वचनक अनुसार चलैत छी। जँ हमरा सब ई बात कऽ रहलहुँ हेँ तऽ जरूर हमरा सब अपन प्रभुक एकटा नीक स्त्रीक जकाँ थिकहुँ हेँ। अयुबक पत्नीक विषयमे हमरा लोकनि अध्ययन कऽ चुकल छी। जहन अयुबक बहुत बेसी तकलीफ भऽ गेलनि तहन हुनक स्त्री हुनको धोखा दऽ देने छली, अर्थात हुनको मन एहि संसारक दिस चलि गेल रहनि आर अपन पतिसँ हुनक अभिरुचि बहुत घटि गेल रहनि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि शैतान तरह तरह अहाँके जिनगीमे हमरा जिनगीमे काज कऽ रहल अछि। हुनक पत्नी अर्थात अयुबक पत्नी दुखक कालमे हुनका छोड़ि देने रहनि, मुदा मददगार के साबित भेली? हुनक हृदय, हुनक मोन, हुनक पवित्रता और प्रभुक संगे हुनक प्रेम, यह हुनक हृदय के स्त्री छली आ यह सब बात अयुब के ओहि दुखक काल में मदद कयने रहैत। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जँ हमरा सभक हृदय प्रभुक एकटा नीक स्त्रीक जकाँ रहैत तऽ हमरा सब परमेश्वरक नजदीकीमे आबि कऽ हुनक बातक सुनि कऽ एहि बातक बड स्पष्टताके साथ बखान कऽ सकैत छी। आ नीति वचनमे ई बात बड स्पष्टताके साथ सिखावल गेल अछि। अर्थात वैवाहिक जिनगीक सकल काज जे थिक ओ ई थिक कि साधारण काज कोनो नहि अछि जे अहाँ अपन वैवाहिक जिनगीके बड आसानीके साथ चला सकलहुँ हेँ। पवित्र शास्त्र बाइबिल कहैत अछि कि अहाँके खूब सावधानीके साथ अपन वैवाहिक जिनगीके आगाँ लऽ जेबाक अछि, जाहिसँ कोनो तरहक टूट अहाँके वैवाहिक जिनगीमे शैतानक कारणे नहि आबैक। धार्मिक कल्पना न्यायक हैत, मुदा दुष्टक युक्ति छलक रहैत अछि। दुष्टक कथा हत्या करबाक लेल, घात करबाक लेल होइत अछि, मुदा सोझ लोक अपन मनुखक कथाक अनुसार तकरा छोड़ि कऽ आगाँ बढ़ैत छथि। आ जहन दुष्ट लोक उल्टा जाइत छथि तहन ओ रहैत नहि अछि। मुदा हमरा सब स्थिरतामे रहि कऽ अपन प्रभुक भक्तिके देख कऽ तकरे सङ्गे चलैत छी, किएक तऽ जे भक्ति अहाँ कऽ रहल छी एहि भक्तिके भाव अहाँके हृदयमे प्रभु जन्मौने छथि, तकरा विकसित कयने छथि, तकरा प्रगाढ़ कयने छथि, तकरा मजबूत कऽ देने छथि। एहि बातके सत्यापनार्थ अहाँ एहिठाम नीति वचनक पोथी तकर 12 अध्याय तकर 5 पदसँ लऽ कऽ 7 पद धरि देख सकैत छी। 7 पदके हमरा सङ्गे देखियौ, ओतऽ एहि तरहे बतायल गेल अछि। आ जहन दुष्ट लोक उल्टा जाइत छथि तहन ओ रहैत नहि छथि, मुदा ओ दागधारी भऽ कऽ बाड़ीमे स्थिर रहैत अछि। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि जे धर्मी छथि ओ अपन बाड़ीमे अपन मुकाममे बड्ड स्थिरताके साथ रहैत छथि। एहिठाम दुष्ट शब्दक बदलामे व्यवस्थाक विहीन शब्दक प्रयोग कयल गेल अछि वा तकरा कयल जा सकै छै। आ शब्द बेसी नीक इएह रहत कि अहाँ एहि बातक बुझियौक जे स्त्रीक अन्दरमे सतीत्वक गुण अर्थात अपन पतिके प्रति महान दयाक भाव सेहो रखबाक छनि। खाली प्रेम ने, महान दयाक भाव सेहो अहाँके रखबाक अछि जँ अहाँ एकटा नीक स्त्री थिकहुँ हेँ। अर्थात विश्वास आ व्यवस्था दोनो अहाँके जिनगीमे सामान्य रीतिसँ काज करबाक अछि। तहन महानदमे पड़लाक बादो प्रतिपक्षमे अहाँके जी नहि घबरायत और अहाँ प्रतिपक्षमे किछु नहि बाजि सकलहुँ हेँ। मनुखक प्रशंसा हुनक बुद्धिक समान होइत अछि, मुदा कुटिल दुष्ट जे जानल जाइत अछि। एहि बातक अहाँ देख सकैत छी एहिठाम पद 8 मे। हमरा लोकनि जानैत छी कि गिदोन और हुनक पुत अर्थात गिदोन तऽ अपन बुद्धिक अनुसार आज्ञा देबाक रहनि। एहि बातमे हमरा लोकनि देखैत छी कि जहन अमालेकी लोक हुनक पुतक छलने रहैत तहन हुनका एहि बातक ज्ञान भऽ गेल रहनि। जिनगीके दोसर एकटा पृष्ठभूमिके हमरा लोकनि एहिठाम देखैत छी कि बहुत बेर मान लियौ अहाँके लग ज्ञान कम अछि तऽ अहाँ अपन ज्ञानके अनुसार अपन बुद्धिके लगा सकलहुँ हेँ आर अहाँके मोनमे इएह आयत कि हमरा लग जे ज्ञान अछि इएह सम्पूर्ण अछि, किएक तऽ हम जानैत छी कि एहिसँ आर आगाँ केओ नहि जा सकैत छथि। हमर भाइ बहिन, ई तऽ भेल अहाँके इच्छा, ई भेल अहाँके ज्ञान। भऽ सकैए एहि तरहक हमरो लग ज्ञान हैत, मुदा परमेश्वरक ज्ञान एहिसँ बहुत बेसी छनि, किएक तऽ ओ जिनगीक सोता छथि, ओ जिनगीक बनौनिहार छथि। एहि बातक हमरा सब गोटेके स्मरण रखबाक अछि, तकरा बिसरेबाक जरूरत नहि अछि। यह बात जिनगीक मूल भूमिका थिक कि हमरा सबके अपन अपन पारिवारिक जिनगीमे तकरा चलाबऽमे खूब शान्तिके साथ सोचबाक अछि। जे रोटीक आशा लगौने रहैत अछि और बड़ाई मारैत रहैत अछि, ओहिमे दास राखऽवला अदला मनुख सेहो उत्तम अछि। एहि बातक एहिठाम नीति वचनक पोथी तकर 12 अध्याय तकर 9 पद बताबैत अछि। नीक तऽ इएह होइत जे गरीब मनुख छथि अपन अपन बातक साबित करबाक लेल अर्थात अपन अपन धार्मिकताके साबित करबाक लेल हुनका काज करबाक छनि। एहिठाम धार्मिकता शब्दक उच्चारण कयल गेल अछि, तकर अर्थ लोक कहियो कहियो अनर्गल लऽ लै छथिन। एहिठाम धार्मिकतासँ अर्थ अछि, एहिठाम धर्मसँ अर्थ अछि सत्य जाहि सत्यके परमेश्वर स्वीकार कऽ लेने छथि। गरीबीके कालमे अहाँके संयम, धीरज आओर प्रवीणताके आवश्यकता अछि। ध्यान दियौक, गरीबीके कालमे, कंगालक कालमे, कंगालीपनमे अहाँके ओहि कालमे संयम, धीरज आओर प्रवीणताके आवश्यकता अछि। हम तऽ कहब सोझ गपमे कि अहाँके एहि तीनू बातक आवश्यकता पड़त, एहि तीनू बातक जरूरत पड़त। धर्मी तऽ अपन पशुके प्राण सेहो सुधि राखैत छथि, मुदा दुष्टक दया सेहो निर्दयता अछि। एहि बातक एहिठाम नीति वचनक पोथीमे बतायल गेल अछि कि धर्मीक तऽ अपन पशुके प्राणक सेहो सुधि रहैत छनि। हुनका चिन्ता रहैत छनि कि हमर पशु जे हमरा लगमे अछि से खेने पीने अछि कि नहि, हुनका भोजन देवल गेल छनि कि नहि, हुनक तबियत ठीक छनि कि नहि। मुदा दुष्टक दया सेहो निर्दयता अछि। अर्थात जँ दुष्ट दयो करताह तऽ ओहिमे कोनो ने कोनो तरहक पेच लगावल रहैत अछि। एहिठाम टीकाकार साहेब बाजैत छथि जे हमर पिताजी एकटा नीक वस्तुके खरीदने रहथि, अर्थात ओ छल मोटर गाड़ी। मुदा एकटा दुर्घटनामे हुनका एहि बातक एहसास भेलनि, एहि बातक अनुभूति भेलनि कि मनुख जाहि बातसँ, जाहि वस्तुसँ आनन्द प्राप्त कऽ सकैत छथि ओहिसँ हुनका चोट सेहो लागि सकैत छनि। कालान्तरमे हमरा लोकनि देखैत छी, ओ अपन अनुभव बता रहल छथि कि हुनक मृत्यु ओहि अवस्थामे एक दिन भऽ गेलनि, किएक तऽ आर एक दोसर बेर हुनक मोटर कार दोसर गाड़ीसँ टकरा गेल रहनि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि मनुख जाहि बातक बुझैत छथि कि हमर ई इज्जतक चीज अछि, वएह इज्जतक चीज हुनक प्राण सेहो लऽ लैत छनि। की एहि बातक अनुभव अहाँके नहि भेल अछि? हमरा सबके जिनगीमे एहि बातक अनुभव हेबाक चाही कि जे केओ हमरा लगमे रहैत छथि कि ई नहि बाजियौक कि ओ अहाँके सङ्गे दुष्टता नहि करता। जे अपन भूमिके जोतैत अछि ओ पेट भर भोजन करैत छथि, मुदा जे निकम्माक संगतिमे रहैत छथि ओ निर्बुद्धि छथि। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि 11 पदमे देखैत छी। ई वचन कहैत अछि कि अपन काजमे लागल रहू, बेसी एम्हर ओम्हर भाग दौड़ नहि करू, किएक तऽ परमेश्वरक इच्छाके बिनु अहाँके जिनगीमे कोनो नव प्रकारक इजोत नहि आयत। किएक तऽ नव प्रकारक इजोत आनऽवला अहाँके जिनगीमे, अहाँके जिनगीके लेल प्रभु यीशु मसीह छथि। हुनकासँ प्रार्थना करैत रहू, तहन नव प्रकारक इजोत अहाँके जिनगीमे आबि कऽ चमकत। दुष्ट लोक खराब लोकक जालक अभिलाषा करैत अछि, मुदा धर्मीक जड़ हरा भरा रहैत अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जे केओ दुष्ट लोक छथि हुनक अभिलाषा खाली दोसराके वस्तुके प्राप्तिके लेल होइत रहैत छनि, मुदा जे धर्मी लोक छथि हुनक जिनगीक जड़ अर्थात हुनक जिनगीके नाम, हुनक जिनगीके बात, हुनक जिनगीके खेती सब दिन सब कालमे हरा भरा रहैत छनि। यह बात प्रभु यीशु मसीह चाहैत छथि कि अहूँके जिनगीमे बनल रहैक। की अहाँ नहि चाहैत छी कि अहाँके जिनगीमे हरा भरा भरल रहैक? अहाँके जिनगीमे कोनो एहन वस्तुके कमी घटी नहि रहनि जाहि वस्तुके परम आवश्यकता अहाँके जिनगीके लेल अछि। एकटा एहन नीति वचन अछि जाहि वचनक भावक अहाँ बेर बेर प्रकट कऽ कऽ तरह तरहक अर्थक निकालि कऽ देख सकैत छी। प्रक्रियामे देखियौक कि जे केओ विद्यार्थी छथि, ध्यान दियौक, जे केओ विद्यार्थी छथि ओ पहिल बेर कने कम मेहनत केलथि तऽ हुनका कने कम नम्बर भेटलनि। दोसर बेर ओ खूब मेहनत केलथि तऽ हुनका आर बेसी अंक प्राप्त भेलनि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जतेक अहाँ नीक काजक लेल प्रयासरत रहबैक तऽ अहाँके आर बेसी आगाँ बढ़बाक मौका परमेश्वर दैत रहताह। यैह थिक बुधियार मनुखके बुद्धिमत्तापूर्ण काज। बुधियार और मूर्खमे की अंतर होइत अछि तकरा अहाँ एहिठाम देख सकैत छी पद 15 मे। मूढ़ तऽ अपने बात नीक लागैत छनि। एक बेर ध्यान दियौक कि मूढ़के तऽ अपने बात नीक लागैत छनि, मुदा जे संयमित छथि ओ बुधियार छथि। अर्थात एहिठाम परमेश्वरक वचन बताबैत अछि कि जे केओ मूढ़ छथि तऽ हुनका अपने बात नीक लागैत छनि, किएक तऽ बुझैत छथि कि जे हम बाजि रहल छी वएह सर्वोत्तम अछि, किएक तऽ हुनका लग परमेश्वरक वचनक ज्ञानक अभाव रहैत छनि। तेँ प्रभुक दास सुलेमान एहिठाम बाजि रहल छथि कि जँ अहाँ स्वयंके परमेश्वरक नीक धियापुता बुझैत छी तऽ अपन ज्ञानक ठुकरा दियौक आर परमेश्वरक ज्ञानक अपन जिंदगीमे अपना लियौक, तहन अहाँक जिंदगीमे परमेश्वरक धार्मिकताक इजोत चमकत आर अहाँक जिंदगी खूब विनम्र भऽ जायत। यैह इच्छा प्रभुक छनि कि अहाँ खूब विनम्र भऽ जाउ। मुदा बहुत बेर हमरा सब अपन ज्ञानक कारणे अपन घरमे स्वयं लड़ाइ ठानि लैत छी आ बजनाइ आरम्भ कऽ दैत छी जे हमरासँ बेसी आओर केओ ज्ञानी मनुख नहि छथि, आ जे ओ सत बाजैत छथि ओ धर्म अपन प्रकट कऽ दैत छथि, मुदा जे झूठ साक्षी दैत छथि ओ छल प्रकट करैत छथि। एहन लोकक बजनाइ ठीक नहि, शोभनीय नहि, किएक तऽ ओ छल प्रपञ्च करऽवला बातक बाजैत रहैत छथिन। एहि तरहक लोकक अहाँ गामपर देखने होबैक, नगरमे देखने होबैक। बहुत तरहक लोक, एहि तरहक लोक अहाँके भेटल हैत। बहुत तरहक लोक एहन छथि जिनक इएह काज छनि, अर्थात हुनका ई काज करऽमे खूब मोन लागैत छनि। एहि बातक सत्यापन अहाँ एहिठाम कऽ सकैत छी 17 पदमे आर 18 पदमे। हमर मित्रवर, जँ अहाँ अगुआ वा तकर सत बातक जानैके बातक इच्छा राखैत छी, एक बेर आर ध्यान दियौक कि जँ अहाँ अगुआ आर सकर सत विचारक जानबाक इच्छा राखैत छी तऽ अहाँक अपन हृदयके खोलि कऽ रखबाक अछि, किएक तऽ जँ अहाँ अपन हृदय रूपी दरवाजाके खोलि कऽ राखबैक तऽ परमेश्वरक प्रवेश ओहिमे भऽ जायत आर परमेश्वरक ज्ञान अहाँके स्वीकार भऽ जायत। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर चाहैत छथि कि अहाँ वा हम सब केओ अपन अपन हृदय रूपी केबाड़के, हृदय रूपी दरवाजाके खोलि कऽ राखीके, तहन अहाँके कोनो लाभ एहि रीतिसँ नहि हैत जँ अहाँ खाली दुष्टतेक युक्ति लगाबैत रहैत छी। एक गोटेसँ भेंट भेल, ओ कहलनि कि जहन केकरो हम सता दैत छियनि, कोनो तरहक तकलीफ दऽ दैत छियनि तऽ हमरा बड्ड आनन्द आबैत अछि। ई तऽ छलाह एकटा मुरुख, अर्थात पढ़ल लिखल लोक नहि रहथि। लगले दोसर गोटेक देखियौ, ओ बड्ड विद्वान रहथि, खूब प्रतिष्ठित छलाह, मुदा अन्दर मोन हुनक साफ नहि रहनि। ओ एक दिन आबि कऽ हमरा एहिठाम बजलाह कि जहन हम दोसराके सताबै छियनि तऽ पता नहि किएक हमरा खूब आनन्द भेटैए। एकर मतलब इएह भेलै कि हुनक हृदयमे परमेश्वरक वचन अखन धरि कार्यरत नहि भेल अछि। अहूँक जरूरत अछि कि परमेश्वरक वचनक अपन जिंदगीमे कार्यरत हुअ दियौक। सत सभामे जेबाक जरूरत अछि। सत बातक बुझबाक जरूरत अछि। झूठ बजनाइ, छल प्रपंच करनाइ प्रभुक पसंद नहि छनि। बुरा जुक्ति करऽवलाक मोनमे छल रहैत अछि। मुदा मेलक बुद्धि करऽवला लोक छथि, ओ आनन्द सेहो मनाबैत छथि। धर्मीक हानि नहि होइत अछि। ध्यान दियौक, धर्मीक हानि नहि होइत अछि, मुदा दुष्ट लोक भारी विपैतमे डूबि जाइत छथि। एहि बातक अहाँ एहिठाम देखलहुँ हेँ 21 पदमे। हमरा संगे एक बेर आर देखियौ 21 पदके, धर्मीक हानि नहि होइत अछि, मुदा दुष्ट लोकक जिंदगीमे भारी विपैत आबैत छनि आर ओ डूबि जाइत छथि। हमरा लोकनि अखन देख रहलहुँ हेँ नीति वचनक पोथी तकर 12 अध्याय। एहिठाम हमरा लोकनि सीखैत छी कि दुष्ट लोक कोना कऽ परमेश्वरक नजरिमे खसैत छथि आ धर्मी लोक कोना कऽ परमेश्वरक नजरिमे आगाँ जाइत छथि। आब आजुक कार्यक्रम हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ हमर विदा होइके काल भऽ रहल अछि। पाती लिखैत रहब, हमरा बिसरायब ने। यीशुक नेह अहाँक जिंदगी में बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर सुखद आनंदित दिन प्रदान करैक।